बेटाके बियाह करे है लोग सुख ले, लेकिन हमरा कहियो नहि सुख भेल। सब दिन एहि मौगीसँ हमरा दुखे भेल। जाहि दिनसँ ई अयला घरमे, घर बहारू हम, बर्तन धो हम, सब कुछ करू हम, लेकिन एकरा एको रत्ती ई नहि छै जे हँ हम सब काम करब। एकरा खाली बैठ कऽ घरमे फुसुर फुसुर करब, आ एहि सबसँ कोनो मतलब नहि छै जे हम केना कऽ घर बहारू, केना कऽ बर्तन धोआ नहि धोआ। एकरा सब चीज कऽ कऽ हम दिअ। जहिना खेलकै तेनाहिते धयल छै। एको रत्ती ई होइ छै जे खेलहुँ तऽ पूरा जूठा उठा लेब? सबटा जूठा पुठा अहिना धयल छै। देखू तऽ एकटा बर्तन धोल छै। बर्तन धोइनामे एकरा माथा दुखाइ छै, खाइनामे बड़ नीक। बड़ बड़का घरके बेटी छै ई, एको रत्ती दिमाग उमाग छेबे नहि करे। हम एकर नौकरनी छियै, तेनाहिते नौकरनी समझि गेल छै। बड़काके एको रत्ती इज्जत देबे नहि करे ही, इज्जत नामके एकरा पते नहि है। एकरा तऽ हम की करब आ नहि करब से। पूरा बर्तन हम धो, खाना हम बनाउ, सब चीज हम करू, एकरा खाय लए खाली आगूमे कऽ दऽ दियौ। बड़ पढ़ल लिखलके बेटी छै, एहन रहै तऽ कैला ने बड़के घरमे जाकऽ बियाह देलकै? कैला छोटका घरमे बियाह लकै? हमरा बेटासँ बियाह कऽ देलकै। हम तऽ देखै छी काज करेबै ने कि ओहिना एकरा छोड़ि देबै। एकरा दिमाग नाम चीज हेबे नहि करै। सबटा धो, अगर नौकरनी छियै हम, नौकरनी हमरा समझ गेल छै। केना कऽ की करू हम? दिमाग नामके चीजे नहि, आगल पागल सब खाली सबटा कपारमे। सबेर भऽ गेलै। ये ए, उठू ना, सबेर भऽ गेलै। ए, की भेल? 8 बजे, उठू ना। 8 बजे, अभी तक सुतले छियै, हमरो नींद नहि खुललै। सिर में हमरा बहुत दर्द होइया। उठू ना, जाउ ना। तनी देखियौ ने मम्मी के। कथी? चाय बनेने छै कि नहि? चाय अभी तक बनेने हेतै तऽ अहाँ जाउ ने बना के नहीं, लेने अहाँ आउ जाउ ने। ने, हमरो हमरा ला, सिर में दर्द होइया, अहाँ जाउ ने, लेते आउ ने, जाउ ने। हमरो ला अहाँ जाउ ने बनेने। अहें जाउ ने। ओकरा हम केना कहबै? प्लीज, अहाँ बात मानू, जाउ। अहाँ रही तऽ हम ओकरा केना कहबै? देखियौ ने, मम्मी बनेने हेतै, ले, हम सिर में दर्द होइया बड़ा, जाउ। जाउ ने, अहाँ जाउ ने। अहाँ जाउ ने, करे ना। उठबै तऽ ठीक भऽ जायत। नहीं है, जाउ ने, लेके आउ, जाउ प्लीज। My, my गे my. की कहै छै? दूगो चाय नेने आता बना के। चाय हम ही बना के दियो? महारानी के जे सुतेले छै पतरा में, उ नहीं बना के देतो चाय रौ? आय, हम ही तोरा चाय बना के दियो? माथा दुखाए कर, नेने आना दूगो चाय बना के। माथा दुखाइए तऽ बेटे दे तऽ पुतहु कहाँ से? फेन सुति रहल है, उठू न, बजे है। बोलियौ ने तऽ चलि गेलखिन। ले, तिल धार नहि छौ तोरा दुनू के हम से पूरा कऽ देबे, बुझली? अहाँके माँ के आदत कहियो नहि सुधरत, सवेरे सवेरे काँय कचकच करे के आदत। काम पे, काम के टाइम पर सुतल रहै छै तऽ नहि बचतै? अभी कते टाइम भऽ गेल छै? एगो चाय 8 बना। बजे छै, सब काम धंधा कर कऽ लेलकै उ, तभियो अपना सब सुतल। कोन काम धंधा खोलके? एगो चाय बना लेलकै तऽ बड़का पहाड़ तोड़ि लेलकै। ताहि दुआरे बोलऽ लगै छै ने। ठीक छै, बुढ़िया के चायो नहि बनाबे अबैया। कनि पानि दे ने माय। भोर भऽ गेल, कते रौदा उगि गेलै, सबके दोकान तोकान खुलि गेल हेतै। तऽ की अहाँके जरूर छै? धूप निकलि गेलै, ई भऽ गेलै, ओ भऽ गेलै। कामो करनाइ जरूरी छै ने। की लाना जल्दी पानि। ले ने, जेना बुझाओ तोरा हम नौकर छियौ तेनाहिते तू हमरा से पानी हरदम मांगै छै, चाय मांगै छै, सब कुछ करै छै। राखि दियौ नीचा। हमरा बेटा के नून पढ़ि कऽ ई खिया देलियै। ई सौतीन हमरा बेटा के नून पढ़ि कऽ खिया देलक। जाहि दिनसँ घरमे आयल ताहि दिनसँ कहियो ई सोहरदेसँ नहि रहऽ दै छै। कथी कऽ देने छी गे? चुप। आँय? अपन चुपचाप काज कर, ठीक ना? ज्यादा किया? पक पक मत कर। किया चुप रहियो? तोरा बाप के नौकर छियो गे? आँय? जहिया तोहर बेटा छला ना तहिया आब हमर दुल्हा भेलै बुझली, तोहर बात नहीं चले वाला छौ। तू ही जनमेलही हाँ? गाड़ी बोले तऽ झाड़ उठा के कपार फोड़ देबो। तोरा छोड़ देबौ, मारत मारत सरकार देबो अही थी। अरे तू अपन काम कर ना। देखबी मोबाइल चलवा देबो अखने, हम मोबाइल चलेबे। अच्छा बाप अपन ने शांति से काम कर, तब उठा के पटक दे देबो। बाप देलको की के मोबाइल से पहिले कह ना, बाप देखलको पहिले मोबाइल। हैं, घर वाला के राज में तू मोबाइल देखै छी? हैं? घर वाला से तऽ मोबाइल नहीं देखबै। हैं, तोरे घर वाला जनमेलिया हम कि तू के? हैं अगे बाप तो रहे मोबाइल किन के। बाप दादा के नाम नहीं लेना तो झोटा पकड़ के रोड पर फेंक देबो, बुझले? तोरा एते हिम्मत ह तू झोटा पकड़ के रोड पर फेंक? तू बाप दादा हैं? तक पहुंचबी? कहो ना, बाप तोर भीख मंगा ह, की करबी तू? हैं? पकड़ के की करबी? फेंक देबो रोड पर। तोरा नहीं पकड़बो। ऐ, हट यहाँ से। तोरा तू पहिले देखा दे तोरा छोकरी। की होइ छौ जब की होइ छौ? तोरा की होइ छौ? भीख मंगा हट यहाँ से। बाप तोहर ए, आ तू ऐ, बाप दादा के नाम लगा के तोरा धक्का पकड़ तोरा छोड़बो ने, छोड़बो तोरा, हम फोड़ छोड़ दे बढ़िया से। तोरा बाप दादा तक पहुंचबे। तोरा कथी दादा तक पहुंचबे गे? तोरा बड़ा बुझाइ छै। जा जो सुन तोरा बड़ा बुझा के सब जैसे हम देख बड़ी हमरा अथी करे छै। ठीक ने? तोरा जाओ जाओ दीदी। छोड़ छोड़ दियो। अपने में नहीं करो, नहीं अपने में नहीं, नहीं अपने में नहीं करो। कथी भेल? अपने में नहीं, अपने में नहीं करो। नहीं नहीं अपने में नहीं करो। नहीं नहीं अपने में नहीं करो। नहीं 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 अपने में नहीं करो। नहीं अपने में नहीं करो। नहीं नहीं अपने में नहीं करो। अपने में नहीं करो। अपने में नहीं करो। झगड़ा नहीं करो। आपस में झगड़ा नहीं करो बुझलिए? आपस में झगड़ा झगड़ा नहीं करू अपने में, बुझलिए ना? नहीं देखियो, नहीं नहीं करब। हम जाओ घर में, बुझलिए? भैया, अपने में झगड़ा नहीं करू, अपने बुझलिए? झगड़ा नहीं करू। कुछ दिन पहले देखलो कते मिल मिलाव छल, तुरंते झगड़ा कऽ लेलहुँ। तब नहीं, नहीं, छोट मोट बात के नहीं देखियो। नहीं कुछ नहीं करत। आज आब जे भी भेल हम सब बारे में छी, घर में हम रहै छियै ना। भैया आबिते छै, छोड़ू। आब कनी मनी बात अहाँ अपनो बेटा के कहबै, एना करैयो एना करैयो। की कहियो, ओकरो ठीक नून छै? मारि कऽ खिया तऽ हम सब जा रहल छी। बुझलियै? आपस में झगड़ा नहीं करू, ठीक छै? ठीक। हे कथी ला कने जा, कथी भेलो? हाँ? की कहियो, तोहर घर वाली तेहन छौ, तेकरा बियाह के अनने छै जे हरदम ही हमरा संगे झगड़ा करे हो। बेड पर सुतल रहै छौ, चाय आनि कऽ दै छियौ, पानी आनि कऽ दै छियौ, आ तैयो ई हमरा हरदम लड़ै छौ, झगड़ै छौ, हमरा मारलक है, ताहि दुआरे हम कनै छी। की करू से पहिले कह ना। घर से निकले छियो आ तोरा सबके महाभारत चालू भऽ जाइ छौ। तऽ हमर देखै छी महाभारत अकरो घर चालू में रहै छौ रुकै। कि तोहर घर वाली के महाभारत चालू रहै छौ? तऽ हमरे कहै छै। कथी ला कने छियै? हम नहीं रहब अहाँके घर में, आके माय हमरा खूबे मारलक, कुछो नहीं करै छै, ते बुढ़िया झगड़ा करैत जा, रहैया। ना कहूँ आदमी करल। हम जाइ छी घर से, अहाँ सबके महाभारत चालू भऽ जाइ की? अहाँ देखै नहीं छियै, अहाँ रहै छै तऽ बुढ़िया गाली दैत रहै हमेशा। ना करबै तऽ कोनो काम धंधा हेतै हमरा बुते करल? अहाँ सब हम नहि रहब, अहाँ सबके अहाँके देखबै तऽ हेतै हमरा काम करल? तऽ बुढ़िया के किया नहीं समझाबै छियै? ओकरो समझा देलियै, आब नहि करतै। अहूँ कम से कम बात बुझियौ, पढ़ल लिखल छी। एना करबै तऽ केना हेतै काम? चलतै घर? चलतै नहि चलतै एहिमे घर। अहूँ सब कुछो नहीं बुझब, बुढ़िया के नहीं राखू, हम बुढ़िया रहत हम नहीं रहब। बात बुझियौ ने, एकरा समझा देलियै, नहि कुछो करतै आब। डेली डेली खाली लड़ाई करैत रहैया, गाली दैत रहैया हमरा बाप दादा के कहीं। अरे गलती तऽ दुनू तरफ से रहैत हैत ने कि हमर की गलती भेल? अहाँके माय के पाछ लै छी खाली, हमर की गलती छै? एना करबै तऽ नहि काम धंधा चलतै, बुझलियै? आ नहि हमरो काम करैमे मन नहि लगत, ध्यान रहत अहाँ सबके ऊपर। घर घरमे रहबै कि हम घरमे जेबै, बाहर जेबै काम करै लए? अब बुढ़िया के हम नहीं, बुढ़िया रहत हम नहीं रहब। सुनू ने, एना करबै तऽ काम चलतै? मानि जाउ, चुप चुप ने, ओकरा समझा देलियै नहि। बुढ़िया डेली डेली आइ लड़ाई दिन करैत आइ दिन से गाली दैत झगड़ा नहीं रहैया। करू, नहीं करू, आइ दिन से झगड़ा नहीं करू। बढ़िया से सब आदमी मिलके घर में रहू, बुझलियै? एना करबै, देखै नहि छियै अगल बगल में कोई ककरो हल्ला बिल्ला सुनै छियै? तऽ से अहाँ माय के किया नहीं समझाबै छै कि आ, केना झगड़ा अपना करै घर में है? देखैत रहै छी हरदम महाभारत चालुए रहैया। हम घर से निकलै छी कोनो काम से आ तुरंत चालू भैया अहाँ सबके। तऽ एना करबै तऽ हमरा काम में मन लगतै? नहि लगतै। अहाँ कहियो बुढ़िया के लड़ाई नहीं करत। तो हम नहीं कुछ हम बोला, हम गाली माय बोलिया नहीं के बोला। माय के हम बढ़िया जगह समझा देलिए, कहि देलिए, उ बुझि गेलै तऽ कम से कम अहूँ तऽ बुझियौ ना। कहबै ऐसे गाली उली नहीं बोले लेल हमरा, हम नहीं टोके लेल कहबै। हम कहि देलिए नहि हेतै। हम एक चुपू चलू, my my ना माइयोके कहि दै छियै, समझा दै छियै। आ बात ठीक है, झगड़ा झगड़ा नहि करू। चलू my, सुन अनिया, अनिया my, सुन सुन अनिया, सुनू my, अनिया my, सुन एने सुनू। My देखी, तू जे पुतोहके बेटी मानबी तब ने तोरो पुतोह my मानतौ। आ अहूँ जे साउसके my मानबै तब ने अहूँके बेटी मानत। अहाँ दुनू आइसँ झगड़ा तगड़ा नहि करू, आ हमरा टेंशन नहि दिअ। मायके गोर लागू, गोर लागू मायके। हम कहियो हमरासँ गलती हो गेल। हमरा से गलती भऽ गेल, मिलजुल कऽ रहू सब आदमी, आज एहन गलती नहि होतै। आज तारीख से सब आदमी मिल के रह, झगड़ा तगड़ा नहि कर, ठीक छै? ठीक छै। तऽ हम जाइ छियौ काम करै लए।